नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। जनकपुरमे एखन खास कऽ कऽ देखबै तऽ गन्दा जे छै से ज्यादा बढ़ि रहल छै। सर सफाइके काज भऽ रहल छै, मुदा जाहि रूपमे होबक चाही ओहि रूपमे नहि भऽ रहल छै। ओहिके समेट कऽ एखन नगरपालिकामे युवा सब एकटा कार्यक्रम आयोजना केने छथि, जे कार्यक्रमके नाम रहल छै पैरवी देखी परिवर्तन सबमे स्थानीय सरकार संग युवाके आवाज, जाहिमे वातावरणके कोना कऽ कऽ संरक्षण कयल जाय, वातावरणमे जे नगरपालिका नियम कानून बनेने छै ओहि सम्बन्धी ओहिपर छलफल कयल जा रहल छै। ओहि विषयमे आइ हमसब एतुका जे युवा सब एहिठमन उपस्थित भेल छथि हुनकासँ आ तकर बाद जे एहि कार्यक्रमके आयोजक छथि, विशेष कऽ कऽ हुनकर सबके उद्देश्य की छै, ई छलफल भेलासँ की प्रयास भऽ सकैए जनकपुरके सर सफाइके सुधारमे, ओहि विषय पर आइ बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? हमर नाम सोनाली साह। एहि कार्यक्रममे अपनेके कोन रूपसँ उपस्थिति छलै? जी, हम एहिके प्रोजेक्ट लीड भए कऽ उपस्थित भेल छली। आ एहि कार्यक्रममे हमरा सबके उद्देश्य कथी छलै, युवा सबके ने गभर्मेन्ट जरे कनेक्ट भऽ कऽ हमसब एहिके पॉलिसीके बारेमे केना छलफल करि सकै छी, काल्हिके दिनमे कथी सुधार लाबि सकै छी, से हमरा सबके मेन उद्देश्य छलै। अच्छा, खास कऽ कऽ एहिमे युवाके किया संलग्न केलियै? आरो आदमी सबके, वृद्ध सबके, ज्येष्ठ नागरिक सबके तऽ संलग्न कऽ सकै छलियै ने? आजकलके युवा सब हरेक सेक्टरमे, हरेक फील्डमे देखबै युवा सब बहुते एक्टिव देखल जाइए। करे लागि तऽ यूथ सबके, महिला सबके भी संलग्न करि सकै छली, लेकिन जते नेटवर्किङमे हमरा सबके युवा सञ्जाल, युवा सबके नेटवर्क होइ ने, ओते हमसब ओते कनेक्टेड नहि छी एहिके कथी वृद्ध सब जरे। तो युवा एगो घरमे ऑब्वियसली सभे घरमे एगो ने एगो युवा ऑब्वियसली है, तऽ ओहिमे कथी होतै, हमसब एगो युवाके सिखेबै तऽ ओहि सोसाइटीके, ओहि घरके सभे मेम्बर लगन ई जानकारी जैतै कहि कऽ हमसब युवाके संलग्न कयने छली। अच्छा, एहि कार्यक्रममे खास कऽ कऽ कोन विषय पर छलफल भेलै? हमसब एहि मेन एहिके वेस्टके बारेमे, जनकपुरके कथी सब चिन्हल जाइ है, एहिके फोहर बहुते है, फोहर व्यवस्थापन नहि भेलै, फोहर व्यवस्थापन केना करि सकिए आ ओहिके कथी कहै है इकोनॉमीमे केना लाबि सकिए। ओहिसँ लोकसब ऑब्वियसली फोहर यूज कऽ कऽ पैसा भी कमा सकिए, प्लस घरमे कम्पोस्ट कऽ कऽ खेती बाड़ी भी निमन करि सकिए, से ताहिसँ हमर सबके मेन फोकस इहे छलै। अच्छा, जनकपुरमे एते गन्दा भऽ रहल छै, तकर दोष अपने केकरा देबऽ चाहबै, स्थानीय सरकारके कि जनताके? दोष तऽ हम कथी कहू, दोष तऽ केकरो अखन तऽ देल नहि जा सकै, कैलाकि स्थानीय सरकार भी अपन तरफसँ सभे काम सब करि रहल है आ जनता भी करि रहल है। हमरा बुझाइए एहि एगो गैप कथी है, कोऑर्डिनेशन, जनता आ सरकारके एगो बीचके एगो गैप है, से कोऑर्डिनेशन अगर भऽ जेतै, सरकार सब एहन एहन नीति लाबि रहल है या ई कार्य योजना लाबि रहल है, ई जनता सबके मालूम भऽ जेतै या एहि तरीकासँ करतै तऽ कथी चेंज आबऽ सकै कि, जेना केकरो प्रोत्साहनके लागि केकरो कथी कहै ल ई हम फोर फेकबै तऽ एहि सजायके लागि हमरा एते पैसा तीरऽ पड़तै, ई सब मालूम जे रहतै तऽ हम कहै छी एहिमे दोष केकरो नहि, अपन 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 रेस्पॉन्सिबिलिटी सबके बुझऽ चाही, एहि जनतोके बुझऽ चाही। एहिठमन हम देखलियै एकटा चारि दिवारियेमे कही मीटिंग भेलै वा ई कार्यक्रम भेलै, एकरा तऽ खुला जगहमे सेहो कयल जा सकै छलै, जाहिसँ बेसी आदमी सब देखतियै बुझतियै। ई हमरा सबके पॉलिसी रिलेटेड डिस्कशन गवर्नमेंट जरे छलै। आब हमसब काल्हि राराबाग कॉलेजमे हमसब वएह कैम्पेन करि रहल छी, वएह प्रोग्राम करि रहल छी, वएह सभे आदमी सब उपस्थित भऽ कऽ सभे कोइके संलग्न करा कऽ हमसब ई कार्यक्रम करि रहल छी, वएह सब कोइ देखतै। आ हमसब सामाजिक सञ्जालके थ्रू भी सभे कोइ लगन कथी कथी भेलै कथी नहि भेलै कहि कऽ रिजल्ट इहो हमसब देखेबै। अच्छा, एहि कार्यक्रमके पैरवी देखी परिवर्तन सबमे स्थानीय सरकार सबके युवाके आवाज नाम राखैके कारण की छै? पैरवी देखी परिवर्तन सबमे एहि आ कथी कहै है स्थानीय सरकार सबमे युवाके आवाज, ई नाम राखैके कारण हमसब बहुते प्लान केली अगाडि भी कथी करऽ चाही। तऽ पैरवी तऽ सुरुमे हमरा सबके ऑब्वियसली एडवोकेसी करऽ पड़तै कथी परिवर्तनके लागि, कैलाकि कतहु जानकारी हमरा है, कतहु जानकारी अहाँके है, सब कोइके इन्फॉर्मेशन एक ठाम अयतै। आ मेन एक काम करैके लागि हमरा सबके स्थानीय सरकारके जरूरी पड़ै, कोनो भी काम करैके लागि या कोनो भी अभिभावकके जरूरी पड़ै, कोनो भी काम करै लागि स्थानीय सरकारके मदद बिना हमसब कोनो भी काम नहि करि सकै छी। ताहिसँ युवाके भी ओतबे महत्व है आ कथी कहै है एहिके सरकारके भी ओतबे महत्व है। तऽ ई कथी कहै, दुनूके लिंक कऽ कऽ हमसब काल्हिके अगाड़ीके दिनमे काम करबै, ताहिसँ हमसब ई नाम रखने छलियै। हमरा सबके संगमे एखन वार्ड नंबर 10 के महिला सदस्य छथि, हुनकासँ बातचीत करै छी कि एहि कार्यक्रमके आखिर उद्देश्य की छै। पैरवी देखी परिवर्तन सबमे स्थानीय सरकार संगे युवाके आवाज, एकर उद्देश्य की छै? ई NYC एकटा लूज फोरम छै, ओसब ई प्रोग्राम रखने छलखिन जे फोहर फोहर मैला व्यवस्थापन केना होइ छै आओर पालिका लेवलमे केना भऽ रहल छै, आओर पालिका लेवलमे भइयो रहल छै तऽ किया एखन तक सुधार नहि आयल छै, आ एहिमे युवाके की रोल भऽ सकैए कहि कऽ ई एकटा मेन उद्देश्य लऽ कऽ आइके जे एकटा मीटिंग छलै। की सब छलफल कयल गेलै एहिमे एखन तक? एहिमे नीति निर्माण तहमे केहन खालके नीति बनल छै, कार्यविधि सब बनल छै, आ ओ कार्यविधिमे जे चीज सब एलोकेट भेल छै ओ इम्प्लीमेंटेशन पार्टोमे कैला वीक भऽ रहल छै, आओर ई नीति कार्यविधिमे युवा सबके केना समायोजन कऽ कऽ अगाडि बढ़ल जाय, एकर बारेमे आइके कार्यक्रममे छलफल छलै। अच्छा, एहिमे केहन व्यक्ति सबके समावेश छलै, के सब उपस्थित छलखिन? एहिमे मेन फोकस युवा सबके छलै। रहलै कि सर सफाइ शाखाके सेहो कर्मचारी छलखिन, किछु वार्डके प्रतिनिधि छलखिन, आओर युवा आओर स्टेक होल्डर सब सेहो छलखिन। अच्छा, तऽ एहिमे अपनेके भूमिका की छलै? अपने एहिठमन एलियै, उपस्थित भेलियै, तऽ की कोन सोच लऽ कऽ उपस्थित भेल छलियै? हमर एहिमे उपस्थिति भेनाइके मेन उद्देश्य की छलै जे हमसब अपन 10 नम्बर वडामे कोइ एकटा संस्था हमरा सबके ट्रेनिंग देने छलखिन, तऽ ओ संस्थाके मार्फत हमसब अपन वार्डमे किछु चेंज केलियै, जे चेंज करऽके प्रयासमे छियै। जेना वेस्ट सेग्रीगेशन केना हेतै, वेस्ट सेग्रीगेशन सब कऽ कऽ अपने घरमे कम्पोस्टिंग केना हेतै, ई चीजके कनिक प्रैक्टिसमे लाबि रहल छलियै। ओहिके वजहसँ NYCA loose forum हमरा सबके जानकारी करेलखिन जे नीति निर्माण तहमे केहन टाइपके बात सब हेतै जे ऐड कयल जेतै। किछु एकटा सजेशन शेयरिंग, एक्सपीरियंस शेयरिंगके माध्यम द्वारा एतऽ आयल छी। अच्छा, अपने तऽ जेना वार्डके सदस्य सेहो छियै ने, तऽ वार्डमे केहन केहन समस्या सब देखऽके भेटै छै गन्दा सम्बन्धी? वार्डमे कहबै तऽ फोहर महिला व्यवस्थापन सम्बन्धी तऽ बहुते समस्या छै। जेना सब व्यक्तिके व्यक्तिगत पर्सनल कॉन्सेप्टके वजहसँ, जेना नगरपालिकाके गाड़ी प्रत्येक वार्डमे देने छथिन, तऽ वार्डमे एक दिन 2 दिनके रिप्लेसमे प्रत्येक टोल टोलमे आबिए रहल छै। लेकिन एहन छै 10 नम्बर वडा जानकी मन्दिरके एकटा मोटू वार्ड कहि कऽ पहिचानल जाइ छै, तऽ ओ वार्डमे बेसी गेस्टिंगवला एनाइ गेनाइ, अतिथिके एनाइ गेनाइ बेसी रहै छै। वडावासी सब कनि मनि सेग्रीगेशन करैके पाटोमे छथिन, लेकिन गेस्ट सबके एनाइ गेनाइ वजहसँ ओ सब कनिक रोड परमे फोहर मैला भऽ जाइ छै, करै छथिन। लेकिन तैयो हमसब अपन वडा लेवलसँ अभिमुखीकरण जनचेतना कार्यक्रम सब कइए आयल छियै। संघ संस्थाके तरफसँ सेहो ओरिएंटेशन कार्यक्रम सब होइ छै वेस्ट सेग्रीगेशनके। ई सब अंडर डेवलपिंग पार्टोमे छै अखन। अच्छा, बहुतो स्थानीय सबके उपराग रहै छै कि गाड़ी व्यवस्था तऽ छै सर सफाइके, है ने, लेकिन तकर बावजूदो गाड़ी सब समय पर नहि पहुँचै छै। नहि, हमर सबके 10 नम्बर वडामे गाड़ीके कोनो भी समस्या नहि छै। 1 दिनसँ 2 दिनके रिप्लेसमे कन्टिन्यू गाड़ी एबे करै छै, कोनो समस्या नहि छै। बाइ चान्स कोइ भइ परि आयो वला विदा जे भऽ जाइ छै तऽ ओ कर्मचारी सब नहि अबै छथिन ताहि दुआरे, नहि तऽ कोनो समस्या नहि छै 10 नम्बर वडामे। अच्छा, एहन एहन कार्यक्रमसँ की सब फायदा भऽ सकैए नगरपालिका सबमे? नगरपालिकासँ तऽ फर्स्ट नीति नियम नगरपालिका क्रिएट जे केने छथिन ओहि अंडरमे कार्यान्वयनके पाटो स्ट्रॉन्ग करऽ पड़लै। फायदाके बात करबै तऽ ई एकटा सर सफाइ सबसँ बड़का फायदावला चीज छै। लोकके डायरेक्ट हेल्थ परमे जे हैम्पर होइ छै वेस्टके वजहसँ, तऽ वेस्ट मैनेजमेंट भऽ जेतै तऽ अपन सबके वातावरण स्वास्थ्यमे बहुत बढ़िआँ असर पड़तै, से वला बात। एहिमे खास कऽ कऽ हम देखल गेलियै कि युवाके आवाज, तऽ युवाके आवाज पर किया केंद्रित कयल गेल छै, की कारण भऽ सकै? एक तऽ पितृसत्तात्मक सोच, ओहिमे महिला सबके कनिक अगाडि आबि कऽ काम करऽमे बेसी सहज नहि भेल अवस्था सेहो छै। आओर युवा सबके ज्यादा मोबिलाइज केला परमे युवा सब अपन घर परिवारमे समझा कऽ मम्मी डैडी सबके कनिक होइ छै डाँटि कऽ सेहो कन्विन्स कऽ सकै छथिन। आओर बाहरमे सेहो हुनका सबके यदि एक्स्ट्रा एक्टिविटीज जेना कुलतमे नहि फँसै आरो एक्स्ट्रा एक्टिविटीज सब करऽके लेल एहन फील्ड सोशल वर्क, फोहर व्यवस्थापन सम्बन्धी एहन वर्क सब करऽके लेल मोबिलाइज करबै तऽ फ्यूचरके दिनमे सब हुनको लेल, टोल समाज बड़ा सबके लेल नीक रहतै। ओहि दुआरे अच्छा, एखन हम जे कार्यक्रम देखलियै एहिठमन तऽ लगभग ऑफिस भीतरमे भेलैए, बहुत कम आदमी छलखिन हेँ ने। एकरा तऽ खुलामे सेहो कयल जा सकैए, जाहिसँ बेसी युवा सबके संलग्नता बढ़तै। ई एकटा अखन ऑफिस लिमिटमे भेलै। युवा सबके परिचालन करऽके लेल ई अखन एकदम स्टार्टिंग फेज छै, ओहूके वजहसँ हेतै। की नाम भेलै अपनेके? जी नमस्कार, हमर नाम विभा यादव। की उद्देश्य छै कार्यक्रमके एखन? खासमे हमसब NYCS से मतलब ऑर्गेनाइजेशनमे मतलब आबद्ध छी। खासमे ई प्रोग्राम आयोजित करनाइके उद्देश्य ई छै कि जेनाकि हमरा सबके उप जनकपुर उप महानगरपालिकामे फोहोर बहुत छै। आब ओकरा व्यवस्थापन करैके लागि नीति नियम तऽ उप महानगरपालिकामे बहुत ज्यादा बनल छै, तर ओहिके कार्यान्वयन कैला नहि होइ है आ की गैपिंग भऽ रहल है, जस्ट ओ ओ गैपिंग सबके हमसब युवा सब केना फिलअप करबै, ताहिके सम्बन्धमे ई एगो कार्यक्रम आयोजन कैले NYCA। हमनी युवा सब मिलके आयोजन कैले छली। अच्छा, जनकपुर उप महानगरपालिकाके जे वार्ड सब छुटियाएल छै, सब अलग अलग छै, तऽ ओहि वार्ड सबमे केहन केहन समस्या सब देखल गेल छै सर सफाइ प्रतिके? जेनाकि स्पेस जेना खाली ठाउँ है नहीं, प्राइवेट ठाउँ है, वो सबमे मतलब जनचेतित न होइके कारण से मतलब फोहोर सब ओहने थुपारके राखि देले है। तऽ ओ ओहि सबके व्यवस्थापन करैके लागि जेना है ने वार्ड वार्ड अध्यक्ष, स्थानीय सरकार सबसे अब हमनी सब खुदे जाके NYCA के युवा सब और हमनी सब एगो गठन बनेबै, अनि वही सबके युवा सब जाके जस्ट वाडामे जाके ओकरे सबके मतलब कोर्डिनेशनमे पॉलिसी पर काम करके। अच्छा, एहिमे विशेष कऽ कऽ युवे पर किया केन्द्रित कयल गेल छै एहि कार्यक्रमके? जेनाकि अब हम युवा करैके केन्द्रित कैलाकि हमसब बहुते ठाउँमे एंगेज भऽ सकै। जेनाकि हम युवा छी तऽ हम पहिला अपनेसँ शुरुआत करबै ने फोहोर मैनेजमेंट करैके। जेनाकि हम एगो युवा छी, बहुते ठाउँमे इन्भॉल्व भेल छी, हम जेकरा जेकरा जोरे कॉन्टेक्ट करबै ओकरो तऽ हम तऽ फोहोर व्यवस्थापन सम्बन्धित कुछ जनचेतनामूलक बात बताबि सकै छी। ताहिके लागि हमनी युवा सबके मतलब अथी। की नाम भेलै अपनेके? नमस्कार, हमर नाम भेल नागेन्द्र कुमार महतो, घर मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 2, ढलकेवर, नकाजीज। की उद्देश्य छलै कार्यक्रमके? कार्यक्रमके उद्देश्य की छलै कि नगरपालिका सब एन बनबै छै, एन बनबै छै, मगर ई मतलब युवाके सम्मेलन समावेश करबै छै, एहिमे करबै है कि नहि करबै है, ताहिके जानकारी हम मतलब युवा सबके दै छै कि नहि दै छै। नगरपालिकामे की होइ छै तऽ मतलब युवा सबके नहि बोलाबै छै, अपनेमे अपने कार्य समिति बना लै छै, ओहि कार्यान्वयन करैत कालमे युवाके नहि समावेश करबै है। आब युवाके थाहो नहि होइ है कि कथी कथी एहिमे कार्यान्वयन है, कथी कथी करऽ पड़ै, युवाके भूमिका की सब होइ है, से सब नहि थाह रहै। ओहिके कार्य ओहिके लागि हमसब काल्हिमे वर्चुअल मीटिंग बैठल छलियै ग, ओहिके बारेमे कनि कनि छलफल केलियै। आ आइ हमसब नया टीमो छलै बनल, तऽ नया टीमके फिजिकलो मीटिंग भऽ आ कुछ नया कुछ सीखो लेबै, एहि हिसाब दुआरे एहि नगरपालिकामे आबिकऽ बैठल छलियै मीटिंग। अच्छा, एहि कार्यक्रममे खास कऽ कऽ कोन विषय पर छलफल कयल गेलै? खास खास कऽ कऽ एहिमे वातावरण अभी मतलब जलवायु परिवर्तनके कारण से अभी बहुते अभी रौदी सब भऽ रहल है, खेत सुखा पड़ि रहल है, अथी बाली सब ठीक से ठीक टाइम पर नहि होइ है, वर्षाके नहि भेलाके कारण से अन्न अन्न बाली सब नहि फैल रहल छै, ताहि कारण से हमसब ई एहिमे जोर देने छियै। एहिमे मतलब जनकपुर धाममे देख अहाँ देख रहल हेबै, कोनो मठ मन्दिर होइ अथवा कोनो किराना फलके साइड साइड रोडमे बहुते थूक सब फेकल रहै, फोहर व्यवस्थापन नहि भऽ रहल है। एहिमे भूमिका एहिमे युवा सब की अपन योगदान करि सकै छै से ताहिके से अपन अपन बात सब रखै लए हमसब आयल छलियै। अच्छा, तऽ अपने सब एहिमे खास कऽ कऽ केकरा दोख देबै, स्थानीय सरकारके कि जनता सबके, एते गन्दा भऽ रहल छै तेकर? एहिमे दोष तऽ मतलब कहैके लागि तऽ एहिमे तऽ मेन गलती तऽ जनते सबके है, कैलाकि जनतामे सचेतनामूलक नहि है कि हम फोर करै छी। एहिमे तऽ नेता सब तऽ नहि करि रहल है ने, कोनो कोइ भी तऽ कतहु ने कतहु जनता सब जुड़ल है कि हम फोर करबै तऽ काल्हि भने हमर पीढ़ी अथवा हमर बेटा बेटी सब बाल बच्चा सबके ओहिसँ हानिकारक हेतै। एहिमे जनता अथी कथीके नेता सबके हाथ नहि है, तैयो पनि नेता सबके की अथी हइ कि हल्का हल्का सपोर्ट, मतलब टाइम टाइमपर फोर उठबै हइ। हफ्तामे 2 दिन होइ, हफ्तामे 2 दिन उठेला मात्र रहबै हइ। ओहोमे मेन जे रोड सब रहै, मेन रोड ताहि साइड उठा लै हइ, गाँवके गली सबमे नहि जाइ हइ। हम अथी कहब कि मतलब अहाँ सब गलियो सबमे जइयौ, कैलाकि बेसी नहि गाँव घरमे, मतलब गाँवो घरमे बहुते फोर सब हइ, प्लास्टिक सब जकाँ होइ हइ ने, सेहो फोर सब टाइम टाइमपर अहाँ उठा लेबै अथवा कहबै कि अते दिन हम एहि दिन अहाँके गाँवमे आयब, अहाँ सब जमा कऽ के राखू, हम अहाँ दिन ओहिके उठा कऽ सही ठाँवपर ओकरा पुरियेबै। कमतीमे अतबो जानकारी कऽ देतै नहि तऽ फोर ओते अपना सबके जतका फोर होइ हइ गाँव घरमे तते फोर नहि हेतै। अच्छा, एहिमे युवा सबके संलग्नता कराबऽके कारण, किएक तऽ एहिमे युवाके आवाज, आरो आदमीके तऽ आवाज भऽ सकै छलै ने? हँ, आरो आवाज आदमीके आवाज होइ सकै छलैए, मगर ई पहिलेके की छै कि मतलब आइ काल्हिके युवा सब अली कनि पढ़ल लिखल हइ नहि, तऽ आइ काल्हिके युवा सब बुझै हइ। पहिलेके पुरखा सब कथी छलै कि ए कुछो हेतै तऽ मतलब नहि हइ, हम हमरा सबके खेती करैके हइ, करै छियै, खाइ छियै, बस भऽ गेलै। मगर आबके युवा सब की छै कि भविष्यके लागि सोचऽ पड़तै। अगर हमसब ई नहि करबै तऽ ई देश केनाके चलतै? ई मगर देश केनाके चलतै? अगाड़ी प्रदूषण जे भऽ जेतै, ओहि कारणसँ विभिन्न प्रकारके जे रोग लागि लागि रहल हइ, तऽ ओहिके केनाके रोकथाम करबै? हमहूँसब आब हमहूँसब युवा, एकटा युवा भऽ कऽ मतलब हम ओहिके बारेमे नहि सोचबै, ध्यान नहि देबै? हमहूँ छियै, हम अपन जीवन काल केनाहितो कटा लै छियै, बादमे बादमे सोचल जेतै, ओसब सोचतै, ताहि हिसाबसँ तऽ नहि हेतै ने। हमरो सबके सोचऽ पड़लै। आखिर हम ई देश तऽ हमरो सबके लागि हइ ने। ई पृथ्वी तऽ एतेक सुन्दर पृथ्वी देने हइ भगवान, एहिपर आदमीके वास केने छै। एहिके लागि, एहिके प्रकृतिके जोगबैके लागि अगाड़ी सब दोसर देशमे चिन्हाउ, ताहिके लागि हमहूँसब एकटा आवाज उठौने छी। अच्छा, ई छलफल भऽ कऽ मात्र रहि जेतै कि एकर प्रयासोमे लगबै? नहि नहि, छलफले भऽ कऽ नहि रहि जेतै। हमसब मतलब विगत 3 सालसँ काम करि रहल छी। ई हमर तेसरका साल चलि रहल अइ क्लाइमेट चेंजके बारेमे। मतलब हमसब कम्युनिटियोमे कथी कहै सर सफाइ कार्यक्रम, बैनर नगर पालिकासँ मतलब सहयोग, नगर पालिकाके सहयोगमे हमसब कम्युनिटीमे जेना होइ हइ दीपावलीमे, दशईंमे करै छियै। मगर की होइ छै तऽ हमसब कऽ कऽ चलि गेलाके बाद फेरो जेहनेके तेहने भऽ जाइ छै। लाम बेसी दिन तक नहि नहि टिक सकै छै। कतहु ने कतहु फोर फोर डस्टबिनो हमसब मतलब कोनो एन जी ओ सँ, एन जी ओ सँ, नगरपालिकासँ माँगि कऽ राखै छियै। ओहिके की करै छै तऽ लोहावला रहै हइ तऽ कोइ जेना लागू औषधमे लागल रहै, से सब उठा कऽ बेच दै हइ, पी लै, गाँजा साँजा पी लै हइ। प्लास्टिकके रहल तऽ ओहिपर पानि रौद लागि कऽ ओसब सड़ि कऽ फुटि जाइ हइ। ताहिके कारणसँ हमसब की कहऽ चाहै छी कि से जतेक से जतेक होइ हइ ने सगरो अपने दोसरमे परिवर्तन नहि खोजि कऽ अहाँ अपनेसँ परिवर्तन करबै नहि तऽ अगाड़ी दिनमे परिवर्तन होबे हेतै।